कते टाइम लगा देलकै बाप रे बड़ा गुस्सा आबे हम ई छोरी पर जब भी आबे तब हमेशा खाली लेटे की आबैत रही आबि गेलही हाँ एते समय कथी लए लगा देलही देखऽ पड़ै छै ने माय कहीं देख लेतै हाँ से तऽ बात है कन तब और सब बता आओर सब ठीक है कन तू लेकिन बड़ा धोखेबाज छै हमेशा टाइम दऽ के लेट से आबै छै धोखेबाज नहि छी हम तऽ एहन फैसला करऽ आयल छी ने कि तोरा यकीन नहि होतो सच में हाँ हाँ? कोन एहन फैसला है हम चाहै छी कि हम्म कि दुनिया से छुप छुप के जे भेटै छी हम दुनू हम दुनू एक दोसर के बहुत चाहै छियै ने हम्म तऽ हम चाहै छी कि हम दुनू एक भऽ जाइ नहीं ई सब नहीं है ई बात अच्छा नहीं है दुनू आदमी अगर सब कुछ करै छी तऽ ठीक है हाँ लेकिन दुनू आदमी जे बियाह कऽ लेबै तऽ फेर बहुत दिक्कत भऽ जेतै एहि दुआरे कि दुनू भाय बहिन भेलियै ने आँय अरे सौतेलिए बहिन तू भेली हमर तऽ बहिने भेली ने हम सौतेला भाय भेलियै तऽ हम भाइये भेलियै ने हाँ ताहि दुआरे ई नहि ठीक लगै है कन बाकी मिलनाइ जुलनाइ ओ अलग बात है की लेकिन हम चाहै छी कि एक भऽ जाय कियाकि एना तऽ हम दुनू नहि रह सकै छी ने जीवन भर लेकिन फिर माय राजी होते तब ना माय कर माय जाना जतै तऽ ने जानबे नहि करतै तऽ की करतै हम सिन्दूर लऽ के आयल छी अच्छा ले ने जब तोहर इहे मर्जी हो हाँ तऽ हमरो मर्जी है चल दुनू आदमी बियाहे कऽ लै छी हाँ आ जिंदगी भर संगे संग रहबै हाँ भऽ गेलै चल आब दुनू गोटा के दूसरे के भऽ गेलै ने हाँ पति पत्नी की हाँ आब दुनू गोटा खुल के प्यार मोहब्बत करू की ककरो से डर नहीं हम ऐसे करेंगे प्यार हम ऐसे करेंगे प्यार की दुनिया याद करे हम जी- ये मरेंगे साथ हम जिए मरेंगे साथ की दुनिया याद करे हम जिए मरेंगे यार की दुनिया याद करे बाप रे आइ हम बहुत खुश छियौ हमहूँ खुश छियौ पता हौ कि आइ हमर तू पत्नी बनि गेली हम तोहर पति की अच्छा एकटा गप कहियौ की ई प्यार जे होइ छै ने अंधा होइ छै ई अंधा ई हाँ। ककरो से कखनो कहियो भऽ भऽ सकै सके हमरा ई नहि बुझाइ कि कोन भगवान एहि चीजके बनेने छथिन लेकिन बहुत नीक चीज छै बड़ सुकून मिलै छै से तऽ बात है का ठीक छै जइयो हाँ? जइयो जेबही तऽ ठीक हो जो कोई देखे तऽ नहीं हो आब डर कोन बात के आब तऽ हम तोहर तू हमर से तऽ है की लेकिन बीच में अगर बुढ़िया एलै तऽ बुढ़िया के अगर पता चलतै तऽ ओकरे बढ़िआँ सही कऽ देबै माँ के हाँ हाँ, हाँ। की ओ तऽ देखबे करै छी तोरा देखऽ नहि चाहै छौ हमरा तऽ देखे चाहे तोरा नहि देखे चाहे हाँ। एहि दुआरे कि हम हमरा चलते तोरा नहि देखऽ बात- चाहै हाँ। छौ। तोरा जे कनि लाड़ प्यार कऽ दै छौ दुलार कऽ दै छौ आ तोरा से प्यार से बतियाए लगै छै तऽ देखै छी केना खजुआ के दौड़े है हाँ, हाँ। एहि दुआरे कि तू सौतेली बेटी छियै हम ओकर अपन बेटा छियै ने ताहि दुआरे लेकिन तऽ आब ओकरा अपन बेटा के हम कनिया भऽ गेलियै आब तऽ तू पुतोह भऽ गेली की जाइ जाके आशीर्वाद लऽ लिहे हाँ नहि गे नहि लिहे किया? देख लेतो तऽ फेर बोलतो ताहि दुआरे की बाजिए के आशीर्वाद तऽ देते ने बुढ़िया ठीक जो बाय बाय ठीक है जा जा बाप रे बाप आब तऽ हमर एकर बियाह भऽ गेलै खाली बुढ़िया के नहि पता चले भाई क्या हम आब जाइ छी घिचो चलो कखन गेलै हन बेटी अखन तक नहि अयलै हन आँय कोन कतऽ गेल रही गे कोनो काम काज तोरा सुझाइ छौ जे देखी तऽ असगर तखन से घरमे काम सब केलियै हन आ तब अयलियै हन झाड़ू हम कहियै कि बथन पर तू झाड़ू लगबै छी कऽ लेबै ने हम कऽ लै छी ला ने हम बाहर छी गे ई की देख रहल छियौ ने गे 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 एने सुन हाँ कथी सिंदूर कतऽ से अइलो गे तोरा गे ई मंदिर गेल छली माय गे गे मंदिर गेल छली गे तऽ मंदिर में टिक्का लगै छै कि एना के मांग भराइ छै कतऽ से अलिहन गे बाप रे बाप रे बोल लगे हमरा तऽ जी छन छन उड़ा लगल कतऽ से सिंदूर भर के अलिहन गे के भरि देलको गे बोल ले बोले बोले कथी होइ छौ तोरा हाँ? बोले कथी होइ छौ? बोल ले हाँ? नहि तऽ कल्ला पर मसाला पीस देबो तोड़ि देबो बढ़िआँ से बोल ले कतऽ से ई मांग भरा के हन हाँ ये कौन सा छोरा मुनसा से तू ई मांग भरवा के हन आगे बाप रे तऽ काला मुंह करवा के हन जे बोल ले के धोछिया के बेटी ये सौतीन के बेटी यही ला कहै छलियै जे सौतीन के बेटी के एतबी गो रहै तहिया हम कहलियै कि जे एकरा हम जहर खिला के मारि दौ तब पोसि पालि कऽ धाकर बनेलकै आ तब ई जे छै से कतऽ से मांग भरा के अइलै हन के बोल लगे बोल लगे कहै छियौ बोल जल्दी बोल लेते हड्डी पर तोरा हम कबड्डी खेल के पूरा मार मरा देबो बोल सौतीन के बेटी बोल सुनऽ चाहै छै ने हाँ सुनै लए चाहै छी बोल कि हमरा मांग में सिंदूर के धने हाँ के धने छौ बोल दोसर के टेटर को सब देखे छी अपना दामन में कोई कोई झकै छी मैं तऽ कथी भेलै हमरा घर में गे सौतीन के बेटी ई हमरा मांग में सिंदूर कोई और नहीं डाले छी तोर बेटा डाले छु मंगला हमर बेटा गए तू कथी नखरा कहै छी की बजली गे की बजली तू हमर बेटा आ तोरा सिंदूर डालतौ हाँ ई भाई बहिन के रिश्ता आ के तू जे छै से एकदम झड़ डालऽ चाहै छी दुश्मनी पैदा करऽ चाहै जहर नहीं छी डाला चाहे छियो तोरा यकीन नहीं होइ छौ तो अपना बेटा से पूछ ले हम तोरा लेल सोतेला छियो लेकिन तोर बेटा तो अपन छौ ने तोरा लेल लेकिन नहि ई तऽ कदाइ नहि भऽ सकै छै हमर बेटा एहन भइए नहि सकै छै जो कि जे अपन सोहदर भाय बहिन रहै छै तेकरा नहि एते मानै छै तते तोरा हरदम जे छै से दीदी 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 हरदम कयने रहै छै माने तऽ हमरा एहि लेल छलौ कियाकि दिलो जान से हमरा से प्रेम करै छौ ई की बाजली सही सही बता मैं नहि तऽ तोहर- देखै छी झाड़ू देखै छी मुँह मे के धैस देबो जै मुँह से बोलै छी ओहि मुँह से तोरा बढ़िआँ से शरीर झाड़ि के देबो कतरा कतरा मैं कह देबी तखनो हमर कतरा कतरा इएह कहतौ कि मंगला हमरा मांग में सिंदूर रखने छौ हमहूँ ओकरा दिलो चांद से चाहै छी ठीक छै वो हमरा तू चाहै अगर ई बात कहै छी तऽ आबै छै हमर बेटा हम जे छै से पूछै छियै चल झाड़ू लगा हमहूँ आइ एतै बैठी झाड़ू लगा सौतीन के बेटी झाड़ू लगाने के झाड़ू लगाने की देखै छी गे राय राय मंगला ए सुन की भेलो मैं अरे या आइ सही सही बोल नहीं तऽ आइ तूहे रहबी कि हमही रहबै तोरे मारि देबो कि हमही मरि जेबै सही सही बोल तू एकरा मांग भरली हँ हँ बोल ले रे मुड़ी मछरा बोल ले हँ ई छोड़वा तऽ बौक भेल छै रे बोलै छै बोलबे कि नहि बोलबे कि मुँहके लाल कऽ दियौ मारि थापर पर जते तोरा हम जे छै से प्यार करै छलियौ हर समय एकटा एक गिलास पानि तक नहि हम मांगै छलियै आँय एकटा जे छै बाप अकेला जे छै से काम करै छै खेती पथारी सब देखै छै तू एक बेर नहि जाइ छी बापके पीठ हाथ बटबै लए गाय भरि दिना रहै छै एक चूर पानि नहि दै छी आ तू एते बड़ा जे छै से काण्ड करबिही घरमे बोल तऽ सच सच सही बोल कचरा सही बोल तोरा एक बेर कहलियो जतेक हम प्यार करै छलियै ओतेक जे छै से हमरा पिटैयो आबै छै समझली हम नहि समझबौ जे जुआन जहान हमर बेटा छै आ हम जे छै से किछु नहि बजियै बाप ने कुछ कहतो लेकिन हम तोरा रंगे एकदम पूछै रंग की देबो छियै हम कहली ना ये चुप के सौतीन के बेटी। हमरा से बियाह चुप तोहर बात नहीं हम विश्वास करबो तऽ जब पूछ तक लिअ अपना अपना बेटा के मुंह से नहीं सुनबे अगर मुंह से सुनबे तब हम विश्वास करबे सिंदूर किया नहीं पोछ लेलही बिसरि गेलियै या बिसरि गेला तू गर्दन में फंसल रे चुप तू कहै छौ जल्दी बोल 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 नहीं बाजही रे, कैला मार। नहीं नहीं सुन ना बाजही। नहीं बाजही। अहुना तऽ कहियो ने कहियो मैं जानबे करियै जल्दी बोल हम कहै छी बोल जल्दी। हम मांग भर नहीं तऽ जते खाई हमरा कहियो तोरा उंगली तक नहीं लगेलियो बहुत हम प्यार सब और दुलार से तोरा पोस पाल के एते बड़ा के लियो से तो भाई ठीक कह रहल छी जे नहीं बाज जल्दी बाज बोल जल्दी बाप रे, बोल बोल जल्दी बोलै नहीं तऽ आइ हम मुँह के रंग देबो बढ़िया से तोरा बहुत हम प्यार दुलार से पोस पाल के एते के लियो कहियो हाथ नहीं लगेलियो आ से एते बड़ा जे छै से रचना कैला तू हाँ एते बड़ा घटना जल्दी बोल हाँ हम ही मांग भर लिए ओकरा बाप रो पकड़ी ना छोटा पानी लो के ना ये उठना ये कथी करबी उठना के की करबी प्यार मोहब्बत एनाहिते अंधा होय भऽ गेलै तऽ की करबी के उठना उठना मार मार चल मैं उठना हे भगवान केहन घोर कलयुग आबि गेलै जे भाय बहिन के रिश्ता कतेक पवित्र होइ छै आ तकर तू जे छै से अवहेलना केलही आ तकर धजिया उड़ा देलही मंगला। हम विश्वास नहि करै छलियै जे तू एते बड़ा जे छै से घटना करबी माय आ ओहो बहिन के साथ। सुन ना, कहै छै लोक कि भगवान के बिना मर्जी के एकटा पत्ता तक नहि हिलै छै। शायद हमरा सौतेला भाई से हमर बियाह लिखल चले तऽ ओकरे हाथे हमरा मांग में सिंदूर पड़लै। ई तऽ केनो नहि भऽ सकै छौ। आब हम अपना जीते जिंदगी तोरा हम बेटी रही आ तोरा हम बहू बनेबो, ई तऽ हम नहि सकै छी। हम जब मरि जेबो तभी तू दुनू घर में रही। नहीं की बाज रहल छै? सुन ना, तऽ गलती हम सब कऽ देलियै। रे बाबू तू गलती कली, लेकिन इस समाज में ने चले लागि रहल ये, ने बाजे लागि रहल ये, ने मुंह देखावे लागि रहल ये। कोन मुंह धरा कर तोहर बाप चलतो इस समाज में आ तोहर माय चलतो? तू की कर्म कली रे मंगला? हल्ला होइ छै, बड़ी काल से होइ छै हल्ला। हँ, चलू तऽ। चलू तऽ, चलू देखै छियै की भेलै। ये झुली दीदी, ये किया के परेशान छथि? ये की भऽ गेलन ये? की भेल काकी? किछु नहि, अहाँ सबके नहि बोलेलहुँ, अहाँ सब जाउ जतऽ जाइ छलहुँ। केना कहै छी, गाँव समाज में ई देखल जेतै? एकदम तखन से एक घंटा से हल्ला गुल्ला भऽ रहल छै। ये भौजी की माय गे, देखियौ ने ललिया के मांग में सिनूर छै ये। गमे गमे ठीक है, ये बियाह कऽ देलियै एकरा? चुप ने, जाउ ने। अरे तऽ बोलू ना, कहू ने की भेलै? चाची, एना केना हम सब चलि जेबै? 2 घंटा से अहाँके घर में हल्ला सुनै छी, अहाँके कानै खीजै के बात सुनै छी, तऽ हम भौजी के कहलियै कि जे चलू भौजी के देखियौ तऽ काकी के की भेलै। आँय, पड़ोसी में हम सब रहै छियै आ अहाँके जे किछु भऽ जेतै तऽ हम सब नहि देखबै तऽ के देखतै से रे। कहू? आँय, देखै छी आब की करबी, पहिले बोल। आँय, आँय, चुप रहबै। ये अरे की भेलै सुनू ना, अरे कोनो चीज होइ छै एहन बात तऽ लोक अपने पड़ोसिए के किछु कहै नहि छै, भेलै, जाउ। ककरा कहै छै? तऽ अहाँ बताउ ने किया ते परेशान छथिन? बोल ने सौतीन के बेटी देखियौ। अरे कैला सौतेला भाई में और अपना भाई में अंतर छै। बोल ले गे सौतीन के बेटी। ये काकी केकरा से बियाह कर लेलकी? कोन लड़का से बियाह केलकै हन? आ ओकरो मारै छै, ओकरो मारै केकरो से नहि बियाह केलकै। हाँ जाओ। केना चलि जेबै काकी ये हम सब ये? आँय, अखन जे अहाँ घर में कोई मरि हरि जैतै तऽ थाना पुलिस अयतै, तऽ अखन हमरा सबके धरतै पकड़तै। नहि, अगल बगल वाला के नहि आँय? पकड़तै, जे अहाँ कहतै सब जे अहाँ अड़ोसी पड़ोसी आ जाओ ने, कोई जे छै से हमरा घर में मरि गेलै हन जे थाना पुलिस, जाओ ने। अरे माथा घरे खराब तब करै अबै छै। छै, एहन एहन घटना देखै छियै, होइ छै जे घर से खींच कऽ लऽ जाइ छै। जा। आ जेल काटै छै। पंचायती करे लए अयलहुँ। सुनू काकी, अहाँ देखियौ पंचायती हम सब नहि करै छी अहाँ देखियौ घर के। केना केना करै छै। बुझलहुँ? अरे बताथुन ना। कोनो एहन बात होइ छै ककरो घर में तऽ गौआँ समाज से नहि छूटै छै ई बात, बुझलियै? नहि छुपै छै। अहाँ कहू की भेल? कतबो ई छिपा लेथिन ना। सौतीन के बेटी भऽ गेल, बोल ने तऽ ओकरा केला मारै छी तू? अरे की भेलै अहीं बाजू ने, अहाँके नहि कहब की भेलै? नहि कुछो भेलै, अहाँ सब जाउ। अरे तऽ कहू ने, कहबै तहन ने। की भेलै हम कहै छी। हँ कहू की भेलै, बाजू अहाँ। अहाँके मम्मी नहि बजै छथि, नहि अहाँके भाय हम बजै अपना छथि। सौतेला भाई बंगला से बियाह कऽ लेली। गाय माय, गाय माय, सुआइ कते परेशान छथिन ई। हँ देखियौ तऽ केना ई बियाह कऽ लेलकै। काकी अहाँ चुप। हँ भौजी काकी के सम्हालू कनी। ये चुप भऽ जाउ की? एक बार बाल बच्चा बच्चा में के माय कहै छै, मरि गेलै कुपात्र जे होइ छै आदमी के, आँय? इएह सब होइ छै। आ एको रति लाज शरम भेलौ? आँय, जे सौतेला भाई के फंसा के अपना जाल में आ एकर बहू बनि गेलही तू? आँय, आइ जे बाप रे बाप लोक सुनतै तऽ काकी के चलऽ देतै? एहन माय किछु गे नहि छै, माय। हम एक दूसर से बहुत प्रेम करै छी, गे तकरा बादे एहन फैसला गे लेलियै। एक दूसरे से प्रेम करै छी। हमरा किछु लोभ नहि छी तकरा से। गे भाई बहन के रिश्ता प्रेम पवित्र करै होइ छै। तोरा जे छै से एक दोसरे के से बहुत बढ़िया प्रेम करै छलियै, बहुत एटूटूट प्रेम करै छली, लेकिन भाई बहिन के तऽ रिश्ता एतेक जे छै से पवित्र पवित्र होइ छै। छै। ई तऽ गन्दा जे कऽ देलकै दुनिया रिश्ता के। वाला देख कऽ जे छै से ओकरा जे छै से पूरा जी अथी भऽ जाइ छै। सुन ललिया, केकरो हम मानै टेंशन छी नहि हमरा। छै, भऽ जाइ छै। हम मानै लेकिन छी। तू कते बड़ा जे घटना केली? हटा झिकला एम्हर। आइ गे सुन, आइ कम से कम अगर कतौ लड़की निकलै छै आ कोइ गैर लड़का अगर ओकरा खेटबो करै छै, चाहे देखै छै जे अथी करै छै, तऽ एक बेर ओकरा अगर भाय कहि दै छै तऽ ओकरा ओ आदमी हेल्प करै छै, जेना हमरा भाय मानलक तऽ हम एकरा बहिन मानै छियै। आ तै भाय बहिन के रिश्ता के तू सब उल्लंघन केलही केना के कोन भाय बहिन पर विश्वास भाय बहिन पर विश्वास करता बहिन भाय पर करते गे देख। समाज में चले लायक छली हम केकरो ओ सब किछु नहि जनै छी आब हम कऽ लेलियै तऽ बस कऽ लेलियै पहिले तऽ घरेमे रहू ने कऽ लेलियै तऽ चटीबा। कऽ लेलियै। बहिन जब राखी बान्है छै तऽ हर कष्ट बेर विपत में साथ होइ छै सबटा में जे छै से ओहि बहिन के राखी धागा बान्हल जे छै से रक्षा करै छै लेकिन तू आइ अंत करी रक्षा के भक्षा कऽ देलक तेहन नहि केलक से जेनाही तू हमरा अथी कैला तेनाही सुन सुन हाँ ठीक है मारा चलू इतिहास के पन्ना में लिखा देते जे भाई बहिन के जे छै से एते बड़ा जे छै गंभीर बनेलकै एहन बेटा बेटा कुकर्मी सब छै मर गेलै जी कथी करतै ककर मुँह देखै लगलै समाज में लाओ एम्हर लाओ। केना ने तोरा जे छै से एना अथी करियो आब जो आब बहुत जे छै से एक दोसरे से तू प्रेम करै छली तऽ आरामसँ मारे यहाँ नहि आ जान से मार आरामसँ जो ये काकी ई अगला जन्म में जाकर तू भाई बहन में अपन जे छै से रस रिश्ता और पक्का करैत रह आ मानैत रह तखन। देखी कुकर्मी सब नीक भला साउतिन के बेटी कुकर्मी कहाँ भौजी आब एहिसँ सबक मिलतै केओ एहन काज नहि करतै अपना भाय बहिनमे नहि तऽ जानै छियै बाप रे सबसँ ऊँच और सबसँ पवित्र रिश्ता छै तऽ भाय बहिनके रिश्ता छै आ तै भाय बहिनके रिश्ता की दुनू उल्लंघन केलकै कनि भारी पाप नहि केलकै ई सब ना उल्लंघन जब केलकै हन तऽ मैं हुनका ठीक काम केलखिन हन हाँ, ठीक ऐसे फैसला बढ़ि कऽ लेलकै। कियो नहि जगह अगर बाल बच्चा कुपात्र भेलै तऽ दुनू के बेटी के कारण हमरा बेटा के हत्या कर देलियै काकी उठू हाँ उठू वहाँ चल कानून ना एहने एकरा लऽ कऽ की करबी के इएह सजा मिले के चाही चल आ ई करतै सबके मोन सफा कऽ देतै, घरेमे लोक बियाह कऽ लेतै कनिया कथी रहतै आब हमरा दुनिया कुछ नहीं सुझाइया आब सुझाइए जब के हमर नहि छै, बेटा के दुनिया से चलि गेलै तऽ हम केकरा लऽ कऽ जी सकै छी हे भगवान अरे चलू घरे चलू ना ओहो मरि गेलै देखियौ